छिया भऽ छै ने मुँह कान सब फाटि जाइ आइ काल्हिके धियो पुतो बहिन एते कनिया लोटा लऽ जाथुन। आइ काल्हिके जे है ने से दुनिया बड़ खराब छै बाबू, की कहब, समय विचित्र बनै छै। काका, गोर लागै छियौ। खूब खुश रह बौआ। ठीक ठाक छौ ने? काका प्रणाम चाचा। खूब खुश रहियो बौआ। बैसू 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 बैसू। नमस्कार। नमस्कार। प्रणाम। नमस्कार, प्रणाम प्रणाम। बैसू बैसू बैसू। सरकार, कनिया 4-5 कप चाय बना देथुन। नहीं सुनै छथिन। अरे 4-5 कप चाय बना दियौ ने, आब भए एलखिन हन 2-4 गो। ठीक। की जरूरी छै सरकार चाय के? सुन बौआ, अहाँ सब कहियो एबै हमरा दूरा पर? हमरा दूरा पर अहाँ सब कहियो एबै? अरे अहाँ देखियौ, अखन जे छै समय एहन चलि रहल छै, आब केकरो दूरा दरवाजा पर कोइ नहि जाइ छै। किया? जवाबदेही भऽ जाइ छै। आइ मानि के चलियौ, अहाँ हमरा दूरा पर एबै, अगर हमर बेटी पुतहु रहतै तऽ अहाँके कोनो कलयुग खराब छै, अहाँ नहि बुझै छियै बौआ। अखन हम छियै तऽ अहाँ एलियै, आब हमरा सामने चाय नाश्ता करू, कोनो बात नहि, चाय नाश्ता करू। कनिया बात तऽ ठीके कनिया कहै अथियो छियै। लऽ लेबै बिस्कुट। अच्छा नेताजी। हाँ बोलियौ। तऽ एहि बेर के केना रहतै पार्टी? पार्टी पोलिटिक्स तऽ एगो बात छोड़ दियौ बौआ, सबसे मेन बात है बिहार के जे बुरा देलकै पलटू राम, पलटू राम। ठीक ठीक। बिहार के जे बुरेलकै, सबसे पहिले तऽ एगो बात सुनियौ, आइ के युग में दारू जे बंद करा देलकै पलटू, दारू जे बंद करेलकै, दारू लऽ कऽ और लड़का सब बिगड़ि गेलै, बिगड़ि गेलै से ढंग से बिगड़ि गेलै। आब कहै छी हम, आइ देखियौ दारू बंद भऽ गेलै, पहिले मिलै छलै 50 रुपैआमे, अखन मिलै छै 300 मे। आब ओकरा जे 300 रुपैआ नहि पूर्ति हेतै तऽ चोरिए ने करतै? चोरिए करतै। आब देखियौ, ओहि लड़का के देवता पितर ढाई के बियाह कयल जाइ छै, बियाह करै छै। आब हमे अहाँ जब तक सकबै तब तक तऽ ओकरा पर परिवार के देखरेख करबे करै छै। आ 2 गो बच्चा 3 गो होइ छै, आब ओकर घरवाला जे खाय लए नहि ढंग से जुमेतै, टिकली सेनूर नहि जुमेतै, तऽ ओ लड़की की करतै? 2 गो बच्चा भेल पर दोसर साथे भागि जाइ छै। पलटू राम, पलटू राम ई बहुत बड़ा गलती केलकै। औरत के तऽ सबसे पहिले मन बढ़ा देलकै। आइ तक देखियौ, स्कूल कॉलेज में जते लड़की पढ़ैया अपना मिथिलांचल में, मिथिलांचल में आइ तक देखियौ जे जींस टी शर्ट पेहन लै छै आ साइकिल पर चढ़ि जाइ छै। पलटू राम देने छै, बाप रे, दुनिया के उधियाइत जाइ छै। आँय, ई बात तऽ ठीके कहलियै अहाँ। आ पलटुए राम, पलटू राम, पलटू राम केलकै हन गलत। जते लेडीज और के मन बढ़ा देलकै, मर्दावा के कोनो वैल्यू यऽ? ई बात तऽ छै नहि। कोनो वैल्यू छै। मर्दावा अखनी अहाँके जे अगर जे औरत कह बैठ तऽ अहाँके बैठऽ पड़त, नहि बैठबै तऽ थाना पर जायब, 10 लाठी खिया जायत, 10 लाठी खिया जायत, अपने सोझ भऽ जेबै, अपने बैठऽ लगबै। ई बात तऽ सही छै। कोन पार्टी से एहि बेर रहबै? सुनियो, हम बतबै छी, पार्टी से नहि। हँ। सबसे पहिले तऽ एगो बात छै, बहेरी में, बहेरी में विधानसभा रहे। विधानसभा, विधानसभा तऽ चलि गेलै बेनी। बहेरी के विधानसभा, हमरा बहेरी में नेता के कोनो कमी नहीं है, ई सब छै अल्टू पलटू नेता। आ विधानसभा लऽ कऽ जे चलि गेलै तऽ कोनो नेता नहि छै। अखन जेबै ब्लॉक मोड़ पर बहेरीमे, ठहुना तक के कुर्ता वाला, ठहुना तक के कुर्ता वाला ए बैठ के मजा बैठ कऽ चाय पीलक। बुझलियै? विधानसभा लऽ गेलै अहाँके, लहरिया सराय जाइ छलियै हम अहाँ। कोर्ट। कोर्ट। हाँ। बताउ जे अपना आरके सीधा छलै। हाँ। बाजार में सीधा रास्ता रहे, कोर्ट में आराम से जे है से सब कुछ कऽ कऽ बस पकड़े छलियै, चलि आबै छलियै। आय बताउ, आ ई जे है से बेनी लगलै बेहरा बेहरा। बतैयौ, आब कुछ दिन के बाद बहेरी के थाना चलि जायत अहाँके, बिठौली थानो चलि जायत। बिठौली चलि जेतै? बिठौली चौक पर जे उ पुलिस चौकी नहीं है। हाँ। तऽ बहेरी वाला थाना चलि जायत पुलिस चौकी में ओतऽ। एकरा की बना देता? ई बनेतै नाका। और पंजाब में नहीं देखे छियै भैंसी पालन? हाँ। देखियौ, एगो हमहूँ भैंसी रखने छियै। है देखियौ, देखियौ बौआ, भैंसी रखने छियै, मगर एहि भैंसी ऐ ऐ हमर पुतहु आर खाय लए नहि दै है। देख लियौ, भैंसी छै हमरो, हमरो भैंसी छै, एहन बात नहि, भैंसी छै, मगर हमर पुतहु आर कहियो एक बेर एक छिट्टा नहि दै छै खाय लए, मगर देहमे देख लियौ, आ सब दूध हमरे बेटा पुतहु पी जाइ है। बताउ, आब की ई करियै? तऽ नीक नहि करै छै बुढ़ा कहै के दैके छी चाही। गहूँम जे होइ छै 3 कट्ठा मे, हाँ। हम तऽ एक तऽ गहूँम के खेती करै नहि छी। हाँ। सब छोड़ा रहै छै पंजाब। हाँ। गहूँम के खेती करै नहि छियै, मकइ केने छियै 10 कट्ठा। कहै छियै पुतहु आरके जे जाउ छिपियो तिपियो काटि के लऽ एबै। आ गाय के देखियौ, भैंस के देखियौ की दशा। देखियौ भैंस के, भैंस के देखियौ, अहीं सब देखियौ, अहीं सब हाँ, देखियौ। देख तऽ लेलहुँ। अच्छा, बैठू। आब की करबै अहाँ सब? देखियौ, युग जमाना है खराब। केकरो दूरा दरवाजा पर ओते दूर आचार संहिता लागू है, ओते दूरा पर बैठनाइयो नहि ठीक छै। की 10 आदमी के बैठल देखत तऽ कहत कि बुढ़चो दिबा हियाँ महुआ दारुए बेचे है, महुआ ओहो दारुए सब बेचे। कहतै पुलिस महुआ वाला दारुए के बेचै गाड़ी छै। उठा के लऽ जायत, पूछा मच्छी कुछ नहि, 400 टाका जायत, थाना पर धऽ देत। आ माल ऐठत। आ माल ऐठ कि माल के खेत भरना लगा के दियौ। आइ के दुनिया बड्ड खराब छै बौआ। ताहि लऽ कऽ हम एतबे कहबै, मिथिलाञ्चल छियै, हमहूँ सोचै छियै कि जे केकरो बेटी पुतोहु घर अङ्गनामे बढ़िआँसँ बैस जाय, बढ़िआँसँ रहए, खाय पिए, कनि पर्दासँ रहए। मगर आइ काल्हिके देखै छौ, दू तीन गो धिया पुता भऽ जाइ छै से औरत जे है से जींस पेन्ह लै छै, टी शर्ट पेन्ह लै छै, नहि रहै छै ऊपरमे झपना नहि कुछो, आ सोझे साइकिल पर चढ़ि के बौआइत रहै छै। आइ ई सब नीक बात अहाँके बुझाइयो? ई बात सही। देखै छी छोड़ा। आइ नीक बुझाइयो? ना। ई भेलै मिथिलाञ्चल। सीताजी रहै एगो जे नाव चलै छलै सीताजी के। आइ जे आइ दुनियामे सीताजी एहन वाला परतर कोनो औरत करतै? नहि ई करतै। कलयुग छियै बौआ, कलयुग, कलयुग। आ भटयुग जे एतऽ तऽ माइयो बहिन के नहि चिन्हतै।